हे बता बता तू कहाँ से अला हन हे पट पट खाली छींकै छ बता तू के छ आ कहाँ से अला हन? हम छियो करुणा देवी। हाँ। हम हमर घर भेलौ चीन। चीन एत्ता पर आबे के तोरा की मकसद हौ सब पहले बता। बताइयो। हाँ। बताइयो। हाँ। अच्छा अच्छा। ए बात पर ठीक बाकी बात बता भाई आगा बढ़ा। बताइयो। हाँ। अच्छा। ए, बता ना जल्दी। बताइयो। हाँ। ए भारत में हमरा सबके एक एक का खोखला करे के छे। हाँ। एको गो के नहीं छोड़बो। कोई जे छे से नियम के पालन नहीं करे छी। हम सबके जे छे खोखला बना देबो, बच्चा से लऽ के बूढ़ा तक पूरे भारतवासी के। अच्छी अच्छी। गे पगली तोरा समझ में नहीं आवे हौ। ई इंडिया सरकार कोनो जे है आरी गुरी सरकार नहीं छे। ई सरकार ओहन सरकार है कि एहन एहन वैज्ञानिक के फिटिंग कऽ देलकै हन कि कोरोना के जे चट में उड़ा के बेला देतै। बुझली कि ना बुझली? कोनो जे छै से तू सब कोई विज्ञानी नहीं यहाँ चले वाला छो। हमरा आगे में करुणा देवी के आगे में, करुणा देवी के आगे में अच्छी अच्छी। गे तब तू तो भांग में बतिया रहले हन। सरकार हमर एते बुद्धिजीवी छै कि जखने कोरोना प्रवेश केलकै इंडिया के अंदर में लॉकडाउन के व्यवस्था पूरा भारत में लगा देलकै। आदमी के घर से बाहर निकलना बंद कऽ देलकै। अच्छा। ताहि दुआरे कोरोना के प्रकोप हमरा इंडिया में बहुत कम परसेंट छै। तोहर सरकार ओ मोदी चच्चा। हाँ। मोदी चच्चा जितना कहलको तेना तू नियम के पालन कैलही। आय सबके कहलको जे ककरो खांसी छै, छींक रहल छै या नहीं छींक रहल छै, निरोग भी छै तऽ दूरी बना के रखै लए। दूरी बना के रहै छी, 10 गो 5 गो सब इकट्ठा रहै छी। अच्छी। और जे छै से तोरा सबके कहलको 21 दिन के लॉकडाउन में रहै लए, से नियम पालन नहीं कैलही, घर से बाहर घूमै छी। ताहि के लऽ कऽ पूरा भारतवासी के हम जे छै नहीं छोड़बो। एक एक करके हमर मौका मिलल छौ, हम खोखला बना दो। अच्छी। ए तोरा बुते कुछो नहीं होय वाला हौ, तोरा बुते कुछो नहीं होय वाला हौ। हमर हमर चीन के राजा कहलके हन, हमर सरकार कहलके हन जो भारत जो आ जते भारतवासी छै टोटल के जे छै से मारि के लऽ के या खोखला बना के या ओहू देश में भारत में जाके हम अपन चीन के राज जे छै से बनेबै। अच्छी। ए यहाँ पर कोनो राज चले वाला नहीं हो, यहाँ पर सब मुंह में मास्क लगा के घूमै है। की बुझली? और तोहर सरकार कहलको सबके मास्क लगबै ले, एगो ने मास्क एने एक्का दुक्का तू मास्क लगबै छी, ओइसा कोरोना हम भागै वाला ये छियौ। मास्क जे लगेतै सब आदमी थोड़बे लगबै है। जेकरा नहीं है मास्क उ गमछा से मुंह ढक लै है, रुमाल से मुंह ढक लै है, साड़ी से मुंह ढक लै है। बुझली कि ना बुझली? और ओतबी ने सुन, जब जे जाबै छी बाथरूम क क तब एना एना धो लै छी मिट्टी उट्टी से, लेकिन ओकरा डिटोल साबुन से एक बेर नहीं 3-3 बेर हाथ धोबी, पानी पीबी तैयो धोबी। आ खाना खाए बेर में सुन, तू भगत छी ने? हाँ। भगत छी? जब खाना खाए ला बैठिए तब जाकर जे छै से 4 बेर जे छै से डिटोल से हाथ धोइहे, तब तोरा से कोरोना दूरी भगतौ। अगर उ नहीं करली, एको आदमी छूटि गेलही भारत में, तब तऽ हमर मौका मिल जैतै। और धीरे धीरे जे छै से घुसल जेबौ, घुसल जेबौ, घुसल जेबौ। अच्छ। आयालुआ ना खेले देवी सुतारी ना खेले गे, सुतारी ना खेले गे करुणा देवी, गे करेला बसिया भात गे करुणा देवी, तू जा खेले बसिया भात गे करुणा देवी। आलुआ ना खेले तू त सुतारी ना खेले गे, सुतारी ना खेले गे करुणा देवी। तू भगबी कि नहीं? कोरोना। भगबी कि नहीं देश से? हम सरकार के पालन करे ला एलियन, हमर चीन के सरकार कहलकै हन नहीं छोड़ी है। हाँ, हम ए, कोरोना तोहर सरकार से हमर हम सरकार कोरोना। कमजोर नहीं है। अच्छी, अच्छी, हर एक समस्या के जल्दी समाधान कुछ करना हम अच्छी। हमर सरकार तैयार है, तत्पर खड़ा है, की बुझली? भाग भले तुम इच्छा तो हमरा देश से भाग जो, नहीं तोरा खैरियत नहीं हो। कोरोना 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 देवी निकाल। कोरोना निकाल बाहर। कोरोना निकाल। कोरोना निकाल। कोरोना। निकाल। बाबा कने एकरा देख लियौ, एकरा दुखियारी देख लियौ। के एकर तऽ छूटि गेलै। उठू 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 ना, उठा उठाब ना, उठाब ना, एकरा, उठाब ना। दादी ले गेलै पानि। उठू ना। उठाब, उठू, चलू साइड में, जाके साइड कर। साइड में बैठू, साइड में बैठू, भोसल चलू साइड में बैठू। भोसल ना। हाँ, चलू साइड में बैठू। भोसल छी ना। ना। एतऽ किया हमरा लऽ एलियै? ना एतऽ ओनाहिते, चलू अहाँ साइड में बैठू। साइड बैठ। हाँ, साइड में बैठू। अहाँके करुणा। बाबा चलो आगे घसको, आगे घसको। हाँ, बाबा कनी दुखियारी के देख लियो, देख लियौ। तकलीफ दुख की है। हाँ। रे बाबा के पास में सबके समस्या के हल भ जाए है। हाँ हाँ। बाबा आज तक सबके जे है मनोकामना पूरा करते एलै हन। हाँ। जय हो, जय आ हो। मनोकामना पूरा करैत रहत। आए कामोरी तुलसी सजल चौरी गे बलिया हाँ, बउआ बाप की छा धर्म की जा। ए बउआ गोरैया के आसन डोल रहलौ हम, गोरैया के आसन डोल रहलौ ए हम। गोरैया बाबा। हाँ। कन देखियौ ई लाचारी के की भेलै, की तकलीफ है। बाबा बता हमरा बता मतलब तोरा की दिक्कत हौ? सर्दी खांसी होइए तऽ उहे चेक कराबै लए की कोरोना छै कि नहि छै से। सर्दी खांसी हौ? हाँ। तै दुआरे तोरा शक भऽ रहल हौ कि हमरा कोरोना है? हाँ। नहीं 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 नहीं, तोरा कोनो कोरोना बीमारी अटैक नहीं केने हो। और बता, और बता तोरा की दिक्कत हौ? बाबा। हाँ। गांव घर में तेहन मतलब हवा उठि गेल है कि केकरो भी सर्दी खांसी होए तऽ कोई कोरोने बीमारी भऽ गेलै हन। हाँ। ओकरा से दूर से लोक भागल रहै है, ताहि के लेल कुछ कहियौ। हाँ बाबा, की की हाँ उपाय बाबा। करे पड़तै ऐसे बचे के लेल? की की उपाय करऽ पड़तै? हाँ। जखने गांव में कोनो कोरोना के पेशेंट छै, जकरा तू जानै छीही प्रदेश से एलै हन, कोरोना से ग्रस्तित है, तो ओकरा से दूर रह, बुझला? नहीं तो एगो के बीमारी के कारण पूरा गांव में बीमारी फैल जेतै। बाबा। हाँ? आ जे झूठ बाजि कऽ चलि आबै छै जे हमरा कोरोना नहि, तकरा से कते दूर रहबै हो बाबा? उ गांव वाला के सतर्कता रखे पड़तै। गाँव वाला के जखने परदेसी गांव से अंदर में प्रवेश करे छै, हाँ। तुरंत जे है सरकारी कर्मचारी के फोन कर दो, मने यानी स्वास्थ्य केंद्र वाला स्वास्थ्य सरकारी केंद्र अफसर के के। हाँ। आ थानो के करऽ पड़तै। हाँ। आँय? तखने ओकरा पकड़ के जे है जांच वाला जगह पर लऽ जाके ओकरा जांच पड़ताल करबै। अरे बाप रे, तू तो बढ़िया बात कहलक बाबा। खाए से पहिले हाँ बाबा। हाथ के साबुन से नीक जकाँ धो कऽ, कए बेर का? 2 बेर का? हाँ, तखन भोजन ग्रहण करी। हाँ। आ जा ककरो दवाई जो देबै तैयो हाथ धोबै? हाँ, जखने कोनो काज करबै तऽ हाथ धो कऽ। आ यदि ककरो पाइ देबै आ लेबै तखनो हाथ धो सकै छी। बाबा, हाँ। बीमारी पटै है केना एक हाँ, दूसरे से से, से ना बताबो बतैयौ। बाबा। हाँ बाबा, उहे जानकारी लेवे ला आइली। नजदीकी बढ़ावे से एक दूसरा से हाथ मिलेबै, साथ में लोग बैठ के अहाँ संगे बतियाई है, एक दूसरा में टच करे है। हाँ। अच्छा। कैसे? अरे। अच्छा। हाँ, एक दूसरा के कांटेक्ट से कोरोना बीमारी आगा बढ़े छै। तऽ बाबा, जेकरा नहीं रहते भेल तेकरो से हट के बैठबै? आ? जेकरा नहीं रहते भेल तेकरो से दूरी हाँ, बना के कम रखबै। से कम 1 किलो के मीटर, मतलब 1 मीटर के दूरी बना कर रखे पड़ते कम से कम। बाबा। हाँ। सावधानी गई और दुर्घटना हो गई। हाँ। हैं? सावधानी ऐसा ही हटी समझो। दुर्घटना घटी। ओ, सावधानी गई दुर्घटना हटी, की कहै छी कौन रे? सावधानी हटी दुर्घटना घटी। हाँ, उएह बाबा। जखने अहाँ के छींक आवे वाला रहे है, हाँ। जखने खांसी हुआ वाला रहे छै, हाँ। पट दही रुमाल से अपन नाक एना मुँह के कह बंद कऽ एना कह ने बाबा। हाँ। अच्छा। ई सब कारण छै कोरोना के लक्षण। लक्षण। अच्छा अच्छा। आ जेकरा कोरोना भऽ जाय ओकर लक्षण के बारे में अहाँ जानै छियै? नहि जनै छियै बाबा। नहि जनै छियै। जेकरा कोरोना भऽ जेतै ओहि लक्षण के मतलब बता दै छी। बता दियौ की की लक्षण है ओकर। पहिला लक्षण होइ छै बोखार। बुखार। बोखार। दोसर होइ छै खांसी होनाइ। खांसी होनाइ। निमोनिया। निमोनिया। सांस लेबऽ में तकलीफ। ओ दम जे फूलऽ लागै छै से। हाँ। उल्टी होनाइ। उल्टी होनाइ। अगर एहि तरह के लक्षण आदमी के पास भऽ रहल छै, तुरंत कंफर्म कऽ दियौ स्वास्थ्य केंद्र के, यानी थाना के, आ थाना ओकरा जे तुरंत जब्त कऽ कऽ आ स्वास्थ्य केंद्र पहुंचा कऽ ओकरा जांच पड़ताल करबै। अच्छा, आ तत्काल अगर थाना नहि एतै तब? केना नहि एतै? मान लियौ कि नहि एतै तकर गांव बाद समाज के लोग इकट्ठा हो जेतै घर अंगना में, पंचायत के प्रतिनिधि के कहि पंचायत सकै छियै ना? हाँ, वार्ड नंबर के कहि वार्ड सकै नंबर छी। भेलै, मुखिया भेलै, पंचायत हाँ। समिति भेलै, सरपंच भेलै। हाँ, भेलै। वएह भेलै। तऽ तऽ ककरो इन्फॉर्म कऽ देबै तऽ भऽ जेतै ने यौ मंगल बाबू? हाँ। तखने अहाँ कोरोना से बचि सकै छी, नहि तऽ कोरोना घातक बीमारी छै, एकरा सचेत नहि रहबै तऽ अहाँके शरीर में अटैक कऽ जायत। बाप रे। आ कहै छै जे 10 दिन के बाद पता चलै छै। सही कहलक। हैं? कोरोना 14 दिन के जब भी बाद अहाँके शरीर में प्रवेश करै छै हाँ। तऽ ओ पता नहि लगै छै कि अहाँके कोरोना है। अच्छा। ओ 14 दिन के बाद ओ, हमरा तऽ 10 दिन के कहने शरीर में रहै। जे है प्रॉब्लम खड़ा भऽ जाइ छै, खांसी शुरू भऽ जाइ छै, बोखार शुरू भऽ जाइ छै। सुनै छै कि 4 दिन तक गला में रहै है। हाँ, तें ने कहलहुँ 14 दिन के बाद ओकर असर होइ है। बाबा, अच्छा। गर्म पानी से पीबै? हाँ। कहै छै गर्म किया पानी कि पीबै कोरोना पियला। बीमारी गरम से भऽ गए, गर्मी से। अच्छा। ओ गर्मी बर्दाश्त नहि करै छै। अच्छा। ताहि दुआरे ठंडा चीज नहीं खाए के चाही। ठंडा चीज नहीं खाए के चाहिए इस समय में। अच्छा। है ना, जखनी तखनी गरम पानी पीऊ, नमक जखनी मिला तखनी- के। हाँ, गलगला जखनी करू। तखनी जे यहाँ चाय पीऊ, दूध गरम कऽ कऽ पीऊ। अच्छा अच्छा। ऐसे कोरोना अटैक नहीं करते। बाबा बड़ नीक सुझाव देलखिन बहुत अच्छा ने।